हम अहाँ सबके कोल जोड़ि कऽ अहाँसँ आशीष चाहैत छी, अहाँसँ प्रार्थना कऽ रहल छी कि प्रभुमे जहन अहाँ बनल छी तऽ बनल रहू, एम्हर ओम्हर नहि जाउ। किएक तऽ हमरा सभक जिनगी बहुत बेर एहनो भऽ जाइए कि कहियो एम्हर कहियो ओम्हर आ पते नहि चलैए कि कोम्हर, नहि तऽ एम्हर नहि तऽ ओम्हर, पता नहि कोम्हर। एहि स्थितिमे हमरा सब एहि जिनगीमे जियै छी। विशेष कऽ कऽ अपना क्षेत्रमे मिथिलाञ्चलमे हमरा लोकनि एहि बातके बेर बेर देखै छी। गाम समाजमे लोक रहैत छथि आ सोचैत छथि कि पता नहि कहिया की भऽ जाय आ कहिया की भऽ जायत। एहि फिराकमे लोक रहैत छथि आ किछु हुनका सङ्गे होइत नहि छनि, नहि तऽ ओम्हरेके रहैत छथि नहि तऽ एम्हरेके रहैत छथि, पता नहि कोम्हर चलि जाइत छथि। हमरा लोकनि इब्रानियोके पोथीके अध्ययनमे छी। इब्रानियोके पोथी ओकर दोसर भागमे अर्थात जे दोसर मुख्य भाग अछि ओहिमे बताओल गेल अछि कि हमरा लोकनि विश्वासमे कोना कऽ स्थिर भऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जानैत छी कि विश्वासमे जब तक अहाँ स्थिर नहि होयब तब तक परमेश्वर पिताके स्थितिके अहाँ नहि बुझि पायब कि ओ छथि के आ हमरा सन्मुखमे ओ कोना कऽ प्रकट होइत छथि। मान लियौ यदि अहाँ हुनक स्थितिके पवित्र पोथीके अनुसार नहि जानबनि तऽ अहाँ नहि बुझबनि कि पिता अहाँके सन्मुखमे कहियो उपस्थित भेलो छलाह। परमेश्वर पिता सब मनुखके सम्मुखमे उपस्थित होइत छथि, मुदा हमरा सभक ज्ञानके अभावके कारणे हमरा लोकनि प्रभुके नहि तऽ जानैत छियनि नहि तऽ प्रभुके बुझैत छियनि। हमरा लोकनि देखने छी पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि हमर ज्ञानक अभावके कारणे हमर लोक नाश भेल जा रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जकरियाके पोथीमे ओतऽ बहुत नीक रीतिसँ बताओल गेल अछि। ओहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर पिता एहि बातके बतौने छथिन कि हमरा सब की सीखब। यिर्मयाके पोथीमे भी बहुत स्पष्टताके साथ बताओल गेल अछि कि हमर ज्ञानके अभावके कारणे मनुख नाश भऽ रहल अछि, हमर लोक एम्हर ओम्हर भऽ रहल अछि। एहिठाम इब्रानियोके पोथीमे जहन हमरा लोकनि अध्ययन आरम्भ कयलहुँ हेँ एहिठाम ओकर दोसर भागमे बताओल गेल अछि कि हमरा सब कहियो स्थिर नहि होइत छी। मनुखके मन बड़ चंचल होइत छनि, कहियो एम्हर कहियो ओम्हर, कहियो एहिमे कहियो ओहिमे, पता नहि कतऽ कतऽ। जहन मन अहाँके कतऽ कतऽ जायत अहाँ बैस कऽ सोचबै कि यौ एम्हर जाउ कि ओम्हर, ई करू कि ओ करू, तहन नहि तऽ ओ हैत नहि तऽ ई हैत, एहिमे मनुख फँसि जाइ छथिन। परमेश्वर पिताके एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह ई चाहैत छथि कि अहाँ सम्पूर्णतामे प्रभुक सङ्गे रहू, अपन पूरा जिनगी प्रभुके दऽ दियौन, जाहिसँ सम्पूर्ण बातमे प्रभुके महिमा अहाँके जिनगीमे प्रकट होइत रहनि। जहन अहाँक सङ्गे ओ चलनाइ आरम्भ कऽ देने छथि तहन अब अहूँके दायित्व अछि कि अहूँ परमेश्वरक सङ्गे चलनाइ आरम्भ कऽ दियौ। एहि दुआरे कि परमेश्वर अहाँके बनौनिहार छथि, एहि दुआरे कि परमेश्वर अहाँके बनौने छथि, एहि दुआरे कि ओ चाहैत छथि कि अहाँ हुनका सङ्गे चलू। जहन अहाँ प्रभुक सङ्गे नहि चलबै तऽ अहाँ कोना कऽ बुझबै कि काज भऽ रहल अछि। इब्रानियोक पत्री तकर 10 अध्याय 19 पदसँ लऽ कऽ 22 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। ओ बाजि रहल छथि कि अहाँक व्यवस्थित होबाक अछि, कोना कऽ तऽ विश्वासमे। इब्रानियोक पत्री कहैत अछि कि विश्वास एकटा एहन चीज अछि जकरा अहाँ देखने तऽ नहि छी, जकरा अहाँ स्पर्श तऽ नहि कयने छी, तकरा अहाँ छूने नहि छी, मुदा ओहि बातक ऊपर अहाँके विश्वास करऽ पड़त, ओ वस्तु थिक, ओ वस्तु अछि। यैह थिक विश्वासक परिणाम, यैह थिक विश्वासक सम्पूर्णता, यैह थिक विश्वासक प्रमाण। एहि बातक लऽ कऽ एहिठाम इब्रानियोके लेखक हमरा सबके सिखा रहल छथि, जाहि बातक अहाँ कहियो नहि तऽ देखने छी आ नहि तऽ कहियो सुनने छी, मुदा ओहि बातक ऊपर जहन अहाँ विश्वास करनाइ आरम्भ कऽ देने छी, यैह थिक यीशु मसीहके साथ चलनाइ, यैह थिक प्रभुके जाननाइ, यैह थिक विश्वासक पराकाष्ठा, अर्थात विश्वासक साथ अपन जिनगीके चलौनाइ। किएक तऽ इब्रानियोके पत्रीमे हमरा लोकनि देखैत छी कि विश्वास बड़ महत्वपूर्ण चीज थिक। जहन अहाँके विश्वासे नहि रहत तहन अहाँसँ कोनो काज नहि हैत। एतद विश्वास करैत रहू आओर आगाँ बढ़ैत रहू। विश्वास जहन अहाँ करैत रहबै तहन अहाँ आगाँ बढ़ैत रहबै, आ जहन अहाँ विश्वास नहि करबै तऽ अहाँ भऽ सकैए कतहु ठाढ़ भऽ कऽ स्थगित भऽ जायब। कहबै कि यौ आब हमरासँ कोनो काज होबयवला नहि अछि, आब हम थाकि गेलहुँ हेँ, आब हमरा छोड़ि दिअ। ई थिक जिनगीके निराशा। इब्रानियों पत्री हमरा सबके कहैत छथि कि कहियो अपन जिनगीसँ निराश नहि हो, किएक तऽ निराशाके लेल परमेश्वर पिता अहाँके बनौने नहि छथि। ओ एहि दुआरे अहाँके बनौने छथि ताकि अहाँ निराशामे नहि जाउ, मुदा प्रभु यीशु मसीहके साथे मगन भऽ जाउ, आनन्दित भऽ जाउ, कृपावान भऽ जाउ। जहन अहाँ प्रभुके कृपामे बनल रहबै, अहाँके कहियो दुखित होयबाक आवश्यकता नहि थिक। अहाँ कहियो दुखित नहि हो, किएक तऽ परमेश्वर चाहै छथि कि अहाँ हरगित रहू, अहाँ आनन्दित रहू, अहाँ दयावान रहू, जाहिसँ परमेश्वर पिताके महा आनन्द अहाँके जिनगीमे बनल रहै। ई बात सम्पूर्ण थिक। अपन हृदयमे हाथ राखि कऽ देखियौ, प्रभु ओतऽ छथि कि नहि। तहन प्रभु जहन ओतऽ छथि तहन अहाँ व्यवस्थित भऽ गेलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ सदिखन हुनका सङ्गे बनल रहू।